अरे आमक पल्लो केला के पत्ता लऽ कऽ जाइ छियै हमर मम्मी कलै छै चलचन तैं खूछ बाल छियै। नाम नाम आइ चलचन पाबनि छै। हमर माय कहलकै जो बौआ केला के पात फूल और आमक पल्लो सब लऽ के जल्दी चनिया, कियाकि आइ चलचन पाबनि छै ना। दाय गे दाय, आइ छै चौरचन पाबनि, बुझ सबके घर में सब तैयारी भ गेल होते। अखन तक हमरा घर में कुछ नहीं अयलै हँ, नहि केला, नहि सेव, नहि समतोला, नहि नारियल, नहि पान, नहि फूल। आँय जाइ छियै थरिया लोटा पुरवाली हियाँ देखबै, अगर ओकरा हियाँ आयल होतै सामान सब फल फ्रूट तऽ कहबै ये कनिया दिया हमरा। गेदाय गेदाय सब चीज तैयारी कऽ लेलियै आ खीरो लगचियाइए वाला छै। आ छौड़ा आम के पलोला कखनी गेलै से अभी तक नहीं एलै। आँय सबके घर में पबनी हेतै, सब चोरिया पुरिया के तैयारी कऽ लेने, एका हमरे लेट है, ई छौड़ा में लेट है। करे फुर्ती से जोड़े सब चीज लाग गे मैं गे लो एलियो। लो एली तो हाँ। राख राख आम के पल्लो केला के पात आ एने फूल लो ये। अच्छा सब चीज राख, सब चीज। हाँ। सब चीज राख। ये पर राखै छियो। हाँ राख ना सब चीज। और कथी जब व्यवस्था कली के कह? सब चीज भ गेलै। भ गेलै, खीर भ गेलै। हाँ खीर लचिया गेलै। आ पुली बनेली? सब चीज तैयारी कऽ लेने छियै। बुझी सबटा तैयारी कऽ लेली जा। हाँ। आइ मे हाँ। एगो बात की? मनोल के भांगते गे? झूना लाल बाबा हौ ना। हाँ। ओकरा जो कही आबि के जो। झूना लाल बाबा के? हाँ। आइ गे हम भांग देबै छियै ने हेतै। अरे बच्चा मरद नहि भांगै छै, जे बूढ़ रहै छै ने सबसे घर में ओहे भांगै छै मरद। ओ जे बात है। हाँ। तें बुलबा के कहै छी मलल भांगे ला ना। हाँ। ठीक तू है। जो ना जल्दी बचा के लाग ना। ठीक है हम कह दै छियै। कह दे के जो, हाँ। कह दे। ठीक है झूना लाल बाबा आओ, जल्दी अभी। चाचा चलथिन ना मरल भांग कथी देथिन। हमरा कथी ला हिलबै छी? हमरा अपने पानि चढ़ि रहल यऽ तऽ कथी ला हिलबै छी हमरा? काका हो काका, चल चल खीर बनि गेलै, खाली मरर भंगे के मात्रे बुझला। बस चल उठ उठ। अरे हम कखनी से बैठल छियै तऽ पर जे हमर मरल नहि जेतै भांगला, है? हिनका घरे जेतै? आँय? पहिले हमर मरर भागे कि अहाँके मरर भागल? आँय चल। अरे हम छोड़े ला छोड़ दे बाप कालू आबै के सब हमरा मारे कथी में लागैया। बुझल। कोई हमारे के चला करो हमारे, हम ककरो नाम नहीं हमरा तोड़े ले। हम तमसा अपने किया से बैठ गेलक? रहल छी। तमसा किया गेलक? तुलसी फूल चाउर के खीर बनलै हन है ना, कनि मर भांगि दिहक आ एकटा पूरी आ खीर खा के तू चलि अइहऽ। हम ई अपने बाबा से चलाक बैठ रहल छथिन। छी। हम एक घंटा से हियां पर हिनका घर तर बैठल छी से हमरा तर नहीं देथिन आ हिनका घरे चलि जायब। अहाँके दिया के आदमी है ई? हाँ, तऽ हमर दिया अहाँके दिया के? सार नहि करक, बेचारा बीमार छथिन। एम्हर आ, की एम्हर आ, भेल? काटने आबऽ ना भौजी, एम्हर एम्हर छोड़ दे, बेचारा बीमार है, परेशान किया करै छी अहाँ सब? कक्का चल कनि मरोड़ भांग दिए चल। बाप कालू मरल भांग दे, अपने आप मर रहल छै, मरल भांग दे। तोरे बहिनी जेना बुझल कि सब दूसरा तू ही छरे, तू ही छरे छका। चल चल बा हमर पर मर भंगते हमर हमर दिया लगा आदमी भेल। आँय, चल। भुलिया अरे, तोड़ अरे, दिया अरे। तऽ हमर भगिन मान दिया नहि छै। कथी? भगिन मान दिया छै। बा ओइ टोला पर से एला ना अबै छै अथी जमा भेला रे, जमा भेला रे। हां गदैया गदैया ई दुनू केना करब? पहिले से आके हम बैठल छी तऽ हमरा घरे से लाइन लागे दे। है, चलो अहाँ चलो के चलो। ओइ टोला पर हो झूला काका कनि चला ना हमरा अंगना मोर भांग दिहा। बाप कालू आबै के सब के लाइन में लगले छै। ए ए देखाई दे कि ना तब आदमी? आँय? रे, देखै छी। तोरा से बड़ बड़ सब पहिले आयल है, तू आयल था ओकर अथी बनल बक क्यों पीछे जन आयल है तेना लाइन में लगते, लाइन में लगते। हाँ, लाइन में, पहिले लाइन में। हम पहिले आयल हम छी। आयल छियै। अरे रगड़ा रगड़ी कैला करै छी? हाँ? पीछा तोरी अरे बहिनी यहाँ के हो ये पूरा रहू ना, हम पहिले आइ आयल छी। कन्या पहिले हम आयल छियै। नहीं नहीं पहिले हम अइलियै, हमरा घर जेतै। अरे ये नीचा रगड़ा रगड़ी तू करै कहाँ छी। चलि छी कभी? पीछे के ने सीधे आगे जाइ छै ना। आय हो हम लऽ जेबै। ए हाथे जा जा, हाथे जा जा। ए झूना लाल बाबा की होया? पानि चलैया? पानि चले, बहुते देर तबियत खराब। बुझा चला के कनी चला, मैं काल के की मलल भांग देलक चला। नहीं तो आँय, तऽ सबसे छोट से 49 हाथ। आँय के के बाप आगे रे, के के बाप आगे? यो भाई। जा पीछे दू एकरा, पीछे जा। पीछे दू। अरे हमर बे साल के सुट से घुस गेला। हमर बे साल के झूना लाल बाबा का बजे में नहीं, हमर मोल ये भांग दे। रहथिन ना तऽ कभी रगड़ा रगड़ी करै छै, सब लाइन में आइ लगतै। कन्या, पहिले हमरा घर जेतै। हाँ, भैंसुर लगा भाई के रहू। भैंसुर लगथिन, एको ठप हिनका तमीज हइये नहि जे भांग चल बात कि नहि हो झूना लाल? नहीं हम नहीं जेबो। नहि जेबा? ठीक छै, ठीक छै। तुला चाचा चलथिन, हम गोदी के उठा लै के छी। ललुआ हमर बाते ने कुछ अहाँ नहीं। क्या उठा? चीज छै घिचा के निकले हम तऽ जाइ छियै माइये के कहि देबै कहबै अपने लऽ के अपन आबि जेतै हम जाइ छी। ए, हमरा कतौ चैनल हो जाइ छै रे। चल ने मरल भागे ले। मरल भांग ले जाइ छी। मरल भांगे ले लऽ जाइ। कनिया छै हे हे कनिया। की? कहलियो कथी बनाबै छह? खीर बनबै छी काकी, खीर। खीर? हाँ। पूरी सब बनि गेलो? हाँ, सब चीज बनि गेलै। बुझ तू सब कते फुर्ती ह तोरा सबके देह में, केना चटपट कऽ लै छ। कहलियो की कहत ना? फल फूल सबटा लै ले छह? हाँ, सब चीज आनि लेने छी। बुझियौ ये कनिया, सब चीज अहाँ लै ले छियै। दही पौर लेलियै? अहाँ दहियो पौर लेने छियै, छोड़ि देथुन ना। कहली कनिया की? की कहू, हमरा बेटा पुतहु नाम के है, काम के एकोटा नहि। की भेलै लिअ? की कहै छी, आइ चौरचन पाबनि छै। हाँ। अखन तक हमरा बेटा कोनो फल फूल ला के नहि देलक हँ, ताहि दुआरे हम अहाँ लग अयली हँ। कहली कि जते फल फूल सब है, पान फूल सब, ओहिमे से कनि कनि हमरो दऽ दिअ, हमहूँ चौरचन पाबनि कऽ लेब। हिनका दऽ दियनि? हँ कनिया, की कहै छी, ओहिमे से तऽ हम अपने ला लेने छलियै, हिनका कोना दऽ दियै? अभी हमरा बेटा के कबुला छलै गऽ, ताहि लिए हम सबटी फल फूल लेलियै गऽ, कियाकि हमर साउस छलखिन गऽ, हमरा बेटा ला छलकै कबुला कऽ देने, तऽ ओकरे ला सब चीज लेलियै। एहिमे से हिनका जे दऽ देबै तऽ घटि जेतै हमरा। आइया कनिया, केहन बात करै छी आँय? कथी ला घटत? नहि घटत। ए काकी, हिनका केना दऽ दियनि? हमरा बेटा के कबुला ने छै, ताहि लिए। देखथुन, ई केरा छै एक हत्ता, सेब छै, मकई छै, मुरई छै, नारियर छै, सब चीज हमरा बेटा के कबुला के छै, बुझलखिन? आइये कनिया, बेटा के कबुला छै तऽ की भऽ गेलै? आँय, अरे बहुते है तब ने मांगै छी। बहुते नहि छै की बेटा? मैं कहलियो कि झूनालाल बाबा नहीं एतो मलोल भांगे ला। नहि एतै? नहीं, सब बहुते के भैल गांव के लोग सब ओकरा लग चले, घिचा तिली कोने चले, कहै छलै हमल चला मलोल भांगे ला, तऽ हमल चला। अच्छा छोड़। ओया जो हम चलि एलियो। तोरा भांगि लिया मर, तोरा भांगि लिया। तऽ ई मौगिया इहे बेटा पर कूदै छै ने, आ कोनो चीज जे मांगलियै तऽ केना कहै गौरव से हमरा बेटा के कबुला छै, अगर नहि देतै ने धोछिया कोनो चीज, एहन के एकर बेटा के पेसबै, एहन के पेसबै कि रनवन हम छिछिया देबै रनवन। आ ई बुलिया कथी ले एलै? आँय, कनिया। बुलिया जो ना आइयो के दिन में तोरा घर में नहीं बैठो जो। आँय, चल चल, पाबनि के दिन में लोक घर में रहै छै अपना अपना, आ तू अंगना में ए, छिछियाइल घुरै छै। हमरा धक्का नहि मार, कहि दै छियौ, तोरा नहि तऽ हमरा बेटा पोता यऽ आ हमरा हुरपैट के निकालै जो ने छै। तऽ आँय, आ ये बेटा के संस्कार नहि दै छै, यहाँ संस्कार है। छोड़ दे बेटा के, छोड़ दे, छोड़ दे, छिछिया के आदत बुढ़िया ओकरा। निकल। या कोना पाबनि तिहार लऽ तऽ अंगना अंगना छिछियाल जतौ। बौआ चुनालाल, कहलियौ कि नहि कोनो तोहर माय सामान देलकौ फल फूल तऽ की भऽ गेलै, आशीर्वाद लऽ ले, जुग जुग जिया। हमरा हमरा उमर तोरा लागि जाय, लागि देखी जाय। ना गे, छोड़ ने देथुन। बचतै है हमरा। तो ने किया जेना भगवान छथिन ई। भगवान भगवान नहि छी हम, डाइन छियै डाइन। जकरा एक मरते पेश दै छियै ओकरा हम छिछिया दै छियै, छिछिया दै छियै। एहन के तोरा बेटाके पेशलियौ कि आब मरैत रह, बेटाके लेके मरैत रह। जा रहल छी। कहाँ कतऽ छै, चलि आबै तो बुढ़िया ने गे। किया एकरा हम फल दऽ दिया, बेटा के कबुला या फल दऽ माय गे, दिया। जल्दी जल्दी कल ना। हे, आब नहि एलै बुलबा तऽ की करबी, हमही भांगि देबै। तुहे भांगि लिहे बेटा, ले ये अथी कर, तुहे भांगि लिहे। माय गे। ओरिया बिछा सामान। की भेलै बेटा? माथा केना लागे, केना दुन कलै। माथा केना दुन करै छै? अहाँ रे तू एते बजली न ते तार माथा दुखाइ छै तो। नहीं अच्छा, तो बीस जेना लगा उली बिल्ली लगा देलक। उली बिल्ली लगा देलक? हाँ। रे बेटा, रे की भेलौ तोरा? नहीं नहीं गे मैं बेटा। गे मैं गे मैं गे बाबू बेटा, रे की भेलौ बेटा, उठ ना। हे भगवान, हमरा बेटा के की भऽ गेल? हम बौआ, हम बेटा। बोला दे हाथ पिंजरा ला। ओ लोक सब, हमरा बेटा के की भऽ गेल? हे बेटा। बिना मतलब के तू खिसिया गेल हक, आँय? हाँ, देखला हाँ। कते जल्दी सबके मोहर भंगा गेलै। चलो चुनाव के अंगना में भांग दहक कनी। अब चलो चुनाव के भांग रे दहक। बेटा, रे उठ ना, की भेलौ तोरा? जा, हे चढ़ की चढ़ भेलै? बना ले, हमरा बेटा के की भऽ ये गेलै? भौजी, की भेलै, ये? चुनाव के की भेलै ये? की भेलै चुनाव के? हम देखियौ ना, हमरा बेटा के की भऽ गेलै रे? हम देखियौ ना दीदी, ना बेटा भऽ गेलै? ये मौसम खराब छलै की? बाप रे मनसुखा। हाँ भैया। रे जनिया बुढ़िया के हंसोई देलकै, उ त को देने होते छोरा के। आय अरे चौरचन महारानी हमरा ई बुढ़िया बेटा के अपना घर में चैन नहीं रहे चौचर पावन के दिन में, अंगना कनिको में नहि हुलकत चिंता करू रहे है। चौरचन माय के अगरबत्ती उगरबत्ती देखावा, पूजा करू हुनका। मैं कते खुश हमर बेटा चल गेल मरल। कुछ नहि होते बौआ के, सब ठीक हो भौजी जाते। भौजी, सब भगवान के ऊपर छोड़ दियो। अहाँ सब दुआ चौथी अगरबत्ती चांद महारानी लिया, सब हुनका ठीक कर नाम देते लिया, हुनका। सब ठीक हो आगू में जेतै। भूत बैताल कुछ नहीं है, दाई जोगिन कुछ नहीं है। हमर बेटा हंस के देखा देखा चला मैं के हमरा दू गो छिमी केरा दिया। अरे बेटा मरल तो है भंगिया रे। तऽ अहाँके पता नहि छलै जनिया के बारे में? आय उ तऽ पूरा गांव में हर हर मचेने है क हाका हाकी डाइन है। ई उ तऽ गाछ वृक्ष सब होकै है क। हमरा बेटा के कुछ ना होया। ठीक कर दहु। ई पबनी हम बेटा ला केली कि ना? हम बेटा ला पबनी केली रे। बेटा रे, उठ ना रे। रे देखी ना केरा छे रे। रे तोरे ला केरा ले लियो, देखी ना रे बेटा। चल, रे चल। बेटा रे। ये चौथी चान महारानी रे ए सेब बौआ के ठीक ये कर लियो, लीजिए, अहाँ ठीक कर लियो पूजा बाबू। करू ना चौथी चांद महारानी। अगरबत्ती जलाओ, अगरबत्ती, हुनका नाम लियो। ठीक भाई तो। हाँ, सब हाँ, अगरबत्ती लाबै छी। सब ठीक हो जेतै। हे चौथी चांद महारानी, ठीक कर दहु। बालो बोध बच्चा छै। हे चौथी चांद महारानी, आइ भरल पबनी में देखियौ आइ बौआ के की भऽ गेलै आइ। हे चौथी चांद महारानी, ई अनर्थ होतै से अनर्थ से बचा लियौ मैया। अरे बेटा रे, हमरा बेटा के ठीक भऽ जेतै ना? हाँ, ठीक हो जेतै। भऽ जेतै भौजी। अगर हमरा बेटा के कुछ भऽ जेतै तऽ हमरा उठा लिअ। पर ध्यान दियौ। हमरा उठा लिअ चौरचन महारानी, हम नहि रहि सकै छी बेटा बिनु। नहि कुछ होतै। हम नहि रहि सकै छी। कुछो होतै बौआ के। आइ एक दिन हमरा बेटा के कैला होय के चलाइए के दिए। हे भगवान। हेलो, खूब मन से अबे चौरचन हे चौठी चाँद, हम भरि दिन सहली। कोई पबनी करे छै अपना बाल बच्चा के लेल, लेकिन हमर बाल बच्चा तऽ बेहोश पड़ल छै। कोना काम करबै पबनी, कोना करबै? सब छी फूल ले जेबै, भऽ गेल ओ मालिक काका, भौजी, गोर लगै छी, गोर लगै। आ ई बच्चा की भऽ गेल? मालिक काका, देखियौ ने हमर बेटा कते नीक भोर से खेले कूदे छल, कते खुश छल ग, लेकिन हमर बेटा बेहोश पड़ल है। केना की हमरा बेटा के कह देला? मालिक काका, अहाँ तऽ भगवती के सेवक छियै क कन देखियौ ए बौआ के की भऽ गेलै क। कोइ अंगनो आयल छल? हाँ हाँ, आयल छलै अंगना। अंगनो मे आयल छलै उ डनिया जे हमरा गाँव में कुबरी बुढ़िया। कुबरी बुढ़िया से आयल छलै, उएह हंसोइ देलकै ने बौआ के देह। हँसोइ देलकै देह। उएह हंसोइ देलकै। तकरो हम ठीक कऽ दै छी। कन देख लियौ। देख लियौ अपने काका। आ तऽ कते आदमी के देखै सुनै छियै क आ सब ठीक भऽ जाइ है। बुझियौ आइ चौरचन पबनी में जे फूल लऽ एहन बात लिअ भऽ गेलै। आ ई अहाँके ठीक भऽ जायत। आ चौठी चाँद के मन से अगरबत्ती धूप बत्ती दऽ कऽ आरो जा कऽ सब ठीक भऽ जायत। कोइ हाँ, ठीक छै। डाइनो जोगिन अपन चलि गेलै, हटि गेलै, नजर लागल छलै, हटि गेलै। हाँ, ठीक छै। हँ, आबू बच्चा, ठीक भऽ जायत। महारानी ठीक भेलै। हँ बौआ, सुना ना। सुनल है? देखियौ ये। ठीक भऽ गेलै ये। ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै। अरे बेटा रे, तोरा की भऽ गेल छलै रे बेटा? देखी ने पूजा के सामान कते ओरियाले। उठ ना, मरल ना भंगुआ। एहन एहन लोक से बचि कऽ रहब, बुझलियै? ए तऽ एनाहिते अहाँके जे मुश्किल के सामना करे पड़त क तऽ अहाँ कहाँ की दाइन अगला है मिनट टोपे मालिक दिया। काका के गोर लाग। मालिक काका, अहाँ हमरा बेटा के जिया देली। मालिक काका, अगर आज नहीं रहते तो हमर बेटा नहीं रहते मालिक काका। हमरा नहि प्रणाम करू, सब चौठी चाँद के प्रणाम करियौ, सब दूर भऽ जायत सबके, एकदम आनंद रहब सब आदमी। अब डाइन जोगी नहि ले एले पर गेलै, आब कुछ नहि बिगड़त। रे बेटा। आब नहि ने किछु होतै? नहि, आब कुछ नहि होतै, आब चल। आनंद रहब। ठीक छै, ले बेटा, ले ले, पूजा करिया सामान हट। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो अहाँ सब कमेंट में बहुत सारा गोटे लिखैत रहै छी कि अहाँ सब अंधविश्वास के बढ़ावा दै छियै। अंधविश्वास के हम बढ़ावा नहि दऽ रहल छी दर्शक बंधु, लेकिन अपना गाँव समाज में एहि सब तरह के घटना होइत रहै छै। जी हाँ, किछु लोक एहन छै गाँव घरमे जे आँखिके कनि कड़ा रहै छै या पता नहि की कहल जाय, कथी सिखने रहै छै कि अगर ओ ओकर कुदृष्टि अगर अहाँके ऊपर पड़त तऽ अहाँके ऊपर मतलब दुष्प्रभाव भऽ सकैए, किछु गलत अहाँके साथ भऽ सकैए। सब नहि, लेकिन किछु एगो दूगो गाँव घरमे रहै छै। हमर वीडियो बनाबैके तात्पर्य ई नहि रहैए कि अंधविश्वासके बढ़ावा दी, लेकिन रियलिटी चीज देखाबै छी जे गाँव घरमे एहि सब तरहके चीज छै। अब अहाँ सब एहि बातके मानै छी कि नहि मानै छी, जरूर अहाँ सब कमेंटमे लिखब। आओर अहूँ सबके गाँव घरमे एहि सब तरहके घटना होइए कि नहि होइए, अहूँ सब जरूर बतायब। आ दर्शक बंधु, इएह सब तरहके वीडियो देखबाक लेल ई चैनलके अहाँ सब सब्सक्राइब करू, लाइक करू आओर वीडियोके शेयर करू। हाँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के भी अपने सब फॉलो करू। हर दिन नया वीडियो देखो के मिलत। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।